गे दाय गे दाय, कथी एते महके है? साँपो कीड़ा नहि मरल है जे कहबै कि साँपो कीड़ा मरल। आ साँप कीड़ाके एहन थोड़े ने महक। गे my, गे my, के है ई आदमी मरल? जेना लगे कि कते दिन के लहास है तब ने एते मर महके है। यौ कोई छियै यौ गांव घर के आदमी सब यौ? यौ एते लहास पड़ल है यौ। गेदाय गेदाय, कोई सुनबो नहीं करे। हाँ मोबाइल आनले छियै ना, इससे बढ़िया गांव घर के आदमी से बढ़िया दरोगा साहब के फोन कर दै छियै पहले। हेलो हेलो। हेलो। दरोगा जी बोले छियै? हाँ, बोल रहा हूँ। कहली कि यौ दरोगा जी, हाँ। से बगीचा नहीं है? हाँ हाँ। ओहि बगीचा में ना देखियो ना, पता नहीं केकरा ने केकरा मार के कोई फेंक देले है, से बड़ी बदबू मारे है आ हम चिन्हबो नहीं करे छी वो आदमी के है कि नहीं है। ठीक है, ठीक है, हम लोग आ रहे हैं अभी। जल्दी आओ दरोगा जी, जल्दी आओ। ठीक है, ठीक है, हम आ रहे हैं हम ठीक लोग। ठीक है, राखू। ठीक। गिदाय गिदाय, हमरा तो डरो लगे। हम पूरा हम तो दरोगा जी के फोन कर दिलिए। अब दरोगा जी एते तो हमरा से दुनिया के पूछ पाछ करते, की करिए नहीं करिए, हियाँ पर रहिए कि नहीं। हम तो अबे साइड होके बैठे छी अब। बाप। सर जी। हाँ बोलो। अरे हमको जो है 12 महीना से तनख्वाह नहीं मिला है। हाँ, आए? हाँ, आ से तो? हम जो है आपको रजनीगंधा छोड़ करके, हाँ। आए? या टिंकू सुपारी खा रहे हैं 2 रुपया वाला। अभी टिंकू सुपारी छोड़ो, जिस क्राइम के लिए चल रहे हैं वो काम करो पहले। से तो सही कहते हैं का। हाँ। सर। हाँ। अरे ऐसा समय आ गया है कि दिन प्रतिदिन जो है क्राइम बढ़ता ही जा रहा है, क्राइम बढ़ता ही जा रहा है। क्राइम मत पूछो, क्राइम नहीं है ये। जैसे बकरी खस्सी को काटते हैं ना, वैसे काटता जा रहा है। खिला दो थोड़ा सा, खा ही लेते हैं। खा लीजिए, मूड फ्रेश हो जाएगा। रजनीगंधा नहीं ना है। सुपारी है मीठा। वो तो वेतन मिलता था तो लेते थे। अब फिर मिलेगा। चलिए पहले क्राइम देखते हैं पहले, फिर खाएंगे। और लेकिन रोज घटना होता है सर, रोज घटना होता है। रोज ही मरता है 2-4। हमको तो कभी कभी डर हो जाता है कि वो गुंडा मवाली मेरे पीछे ना पड़ जाए, है अरे ना? पुलिस वाले के पीछे पड़ने लग जाएगा। पुलिस वाला खुद अपना रक्षा नहीं करेगा तो दूसरे को क्या करेगा? ऐसी बात मत बोलो। सही चुपचाप बात चलो। करते हैं सर, सही बात करते हैं। हाँ। चलते हैं। कहाँ? चलो। लाश है जंगल में। हाँ हाँ, फोन किया था ना अभी। हाँ हाँ हाँ। हाँ वही तो देखने चल सर हम रहे हैं। लाश को नहीं उठाएंगे, हम नहाए हुए हैं। ए, तुम नहाने के बात करता है। ए, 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 इधर। क्या है सर? इधर बगीचा कहाँ है? हमको क्या पता बगीचा कहाँ है। अरे तुम्हारे गांव में बगीचा है क्या कोई? हाँ बगीचा तो है। हाँ, बगीचा के पास ले चलो मुझे। क्या हुआ है इसको? वहाँ पे एक लाश है, एक लेडीज का फोन आया था अभी। हाँ जंगल में लाश पड़ा हुआ है, एक लेडीज जो घास काटने गई तो हमको फोन किया। अरे तो लाश पड़ा हुआ तो उससे हमको क्या आती है? अरे तो हमको, अरे हमको बगीचा दिखाओ ना, तुम जितना कह रहा हूँ उतना सुनो। नहीं सर हम नहीं जाएंगे, कहीं भूत उत धर लेगा हमको तो दिक्कत हो जाएगा। इसको ही पकड़ो रे, इसको ही पकड़ो। इसमें यही ये भी क्लोज है, पकड़ो इसको। पुलिस वाला से मुंह लगा था रे। हाँ? जा, चलो जा बस। दिखाओ बगीचा। सर हमको क्या जबरदस्ती, हम मुजरिम थोड़ी, हम थोड़ी। अरे तुम चलो रे। कह दिया था बात बुझो। जितना कहते हैं उतना सुन लिया करो, पुलिस वाले से पंगा नहीं है ठीक ना? है ठीक है, इतना जिद करते हैं तो चलिए हम दिखा देते हैं चलो बगीचा। तो हमको कॉलर छोड़िए ना। हाँ चलो। हम मुजरिम थोड़ी है। हाँ मुजरिम नहीं हो तो वो तो बाद में पता लगाएंगे हम। चलो पहले दिखाओ। चलिए हम दिखाते हैं, हाँ, आइए चलो आइए मेरे साथ। अरे झुमका गिरे झुम झुम राजा जी टिकुली खसे पसीना से, झुमका गिरे झुम झुम राजा जी टिकुली खसे पसीना से। अरे सान नहीं एलै भादो नहीं एबै एबै कोने महीना में। बुद्धि भौजी है। हाँ बुआ बोलू ना। कहीं कोदार दिया ना। कोदार देखी हमरा लग ले उ बलकहा वाली काकी से कहाँ दग ले हुनके अंगना होते जानो ल ले। बुझियो काहे नहीं लग है? गेलै नहीं है लग गेलै कहू ना। बुझत आये भौजी को बात सुनलिए? हाँ कथी नहीं सुनलिए? हाँ कोन बात कहबै तब ना, अभी तुम ये। घरे छै कथी सुनबै हम? आये अपना गांव में ना एगो लाश भेटलै या। लाश? हाँ बगीचा में लोग सब मारतुन गेले हन ओतऽ पर देखै ला। तऽ बौआ कोन बड़का बात है, आब तऽ दिन दार देखै छियै कि मारि काटि दै छै कतौ ना होबे करै छै, मुदा कतौ के छै अपन गाँव के कि आन गाँव वाला है? से तऽ हम नहि जानै छियै, हम तऽ सुनबे केलियै या। जेबै तब ने देखबै कतऽ के छै ओ। सही बात छै। केकर बेटा है, केकर स्या है, कोन आब गाँव के देखियौ है। केओ मारि दै छै, केना कऽ कऽ मारि दै छै, अरे कते दिन के सएह इंसान के बुझियौ। जिंदगी है। भौजी कते क्राइम बढ़ि गेलै हन ये, हैं? दिन पर दिन क्राइम बढ़ते जा ये रहल बौआ अहाँ हन। सब जाइ छी काम काज करे, ककरो से दुश्मनी नहीं करब, नीक जकाँ नहीं, रहब, नहीं, कऽ दिन नहीं, जमाना भौजी, हम खराब सब है। दुश्मनी नहीं करै छी, मगर केकर मन में की चले है के सही देखलक बात हन, कहै के छी। जानलक हन। हाँ जाय दियौ, सब हाँ। होइते रहै छै, अहाँ कथी जाब दोसरा के टेंशन में। हाँ। हमहूँ खाना छी चढ़ेने बौआ ये कनी। ठीक है भौजी, संभल के अहाँ अकेले ए रहै छी बौआ घर देखै में। छी हम घर छोड़ि कऽ कतौ जाइ छियै, ऐसे हमर सासुर साय हमरा कतौ नहि जाय दियै। ठीक है भौजी, जा। चलू। एकर बेटा है इहो नहीं पता चले। हाँ पूरा तऽ एकदम गलि गेल से मुँहो उहो से नहि पता चले कि चिन्हबो करते रहे कि हमरे गांव घर के कि नहीं। आ पुलिस के कखनी फोन कलिए अभी तक लासे नहीं आयल है। आओ सर आओ। हाँ हाँ अरे हाँ बाप रे, दरोगा जी आ गेल हाँ हाँ इसको ए लड़का, इसको पहचानते हो तुम? वो कर रहा है, इसको ज्यादा दिन हो गया। देखो तो, देखो तो, चेक करो तो। हाँ सर। हाँ चेक करो, चेक करो। सर हम नहीं छुएंगे, हम नहाए हुए हैं। ए नहाए हुआ है, चेक करा के नहीं दे। हाँ सर तो बदबू कर रहा है। लो इसको, जल्दी झाँपू एक। कफन उड़ाओ, उड़ाओ इसको, उड़ाओ। डंडा पर, हाँ डंडा पर। हाँ, उड़ाओ जल्दी, फटाफट उड़ाओ। अरे इससे पूछिए सर, हाँ, इसको अरे चिंता इसको है। पहचानते हो? हाँ सर देखो, सही से पहचानते देखो। हैं। अरे वो तो उसका घर वाला है। किसका? बुधनी के। बुधनी का? बुधनी के घर वाला ये। ओकरे घर वाला नहीं ये है। बुधनी कौन है? चलो ए, पहले उठाओ। अरे गाँव में ओकर घर है कल। ए, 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 तुम हेल्प करो, हेल्प करो लाश को उठाने में, उठाओ चलो। आ मैं पोस्टमार्टम भाई के लिए दरोगा जी भेजेंगे। कोई पीछा है हाथ से जाओ उठाना ना। पड़ेगा। हाँ तो कैसे उठाओ? अगर इधर से अरे सर आप पकड़िए। इधर जल्दी हटिए ना, हटिए ना, बीच में क्या कर अरे रही है? अरे ए, इधर आओ, ए, ले ले, हमें फोन इधर आओ, कर, इधर आओ, हमरे हाथ करे चलो छे। चलो उधर चलो, ये ए, तो उठाओ फोन कर दिया तो आपका काम हो गया। उठाओ उठाओ लाश को, मुंह से बोल उठाओ, सकली। पकड़ो हाथ पकड़ो, हाथ पकड़ो, हाथ पकड़ो, हाथ पकड़ो लाश को फटाफट। आप उठाइए ना। ए तुम उठाओ ना, हम लड़का अभी नहीं लेते हैं। ए, दे, अब देरी मत करो। अरे जल्दी पकड़िए ना, हाथ मेरा दुख रहा है। जांच भी कराना है इसका, पोस्टमार्टम कराना है अभी, उठाओ फटाफट। हाथ पकड़ो, हाथ पकड़ो, दोनों हाथ पकड़ो, उठाओ, ले चलो, ले चलो, चलो। एम्बुलेंस पर ला जेबै सर। हाँ हाँ एम्बुलेंस मंगाए हैं, चलो एकरा पोस्टमार्टम साथ जल्दी में लेके आए हैं। ई केना मरि गेलै ओकर घर वाला से न जान कि कोई मार के फेंक देलकै आँय कि सांप आर काटि लेलकै जंगल में आयल छल। तऽ उठाउ ने सर, उठेने है। उठाओ ना। एते हट्ठा कट्ठा छी अहाँके लाश अरे नहि नाश्ता उठल। नहीं किए हुए है ना, भूखे नाश्ता हैं। करता चलो है। घीच के लो, चलो चलो घीच के। हाँ पटा देलियै खेतके, आब जाइ छियै एकरा दूसरा खेतमे लगवा देबै सन। हँ कोदारी मांगे गेलियै, कोदारी मिलबो नहि केलै। की करियै, आब समेट लै छियै एकरा, समेट के दूसरा खेतमे बिछा देबै हम। केना बेचारा के के छले नहीं छले मार के फेंक देलकै। ये टुनिया भौजी कहाँ ये? यो मनसुखा बउआ। की हाँ ई बोर्डिंगे लगाबैत रहू खेत पथार में। गाँव में एते बड़का हल्ला भेलै से अहाँके एको रत्ती पता नहीं यऽ? हाँ की भेलै भौजी? यौ बगीचा नहीं यऽ? हाँ हाँ। ओहि बगीचा में बुधनी नहीं यऽ, बुधनी कनिया, हाँ ओकर घर वाला के कोई लोग मार के फेंक देलै कि आब सांप कीड़ा काटि लेलै। ओहिमे ओकर हाथ छलै पड़ल। हम जे गेली घास करे ला तऽ हमही देखलियै, पुलिस दरोगा के फोन केलियै, अइलै लहास के ले गेलै पोस्टमार्टम करवाबे ला। ओ बुधनी भौजी के घर वाला छलै? हाँ। अरे बा, हाँ ये भौजी हम तऽ देखलियै नहि, हम सुनने छलियै। तऽ गेल छलै बुधनी भौजी कहै लए तऽ कहलकै कि हम किया नहि गेलियै, कि केकर घर वाला है, अपना सबके की लेना देना बौआ, है। एते महकै छलै, बदबू मारै छलै से पुछियो बुझलियौ मत ये। बौआ। लोग हमरा कि बहुते दिन से ओहि अथी बगीचा में कोई फेंकले छलै। बाप रे बा, ई तऽ बड़का जुलुम भऽ गेलै। ये के मारि देलकै ओकरा ये? अब हमरा की पता बौआ, यो हम थोड़ी ना देखे लागल, हम तऽ घास काटे ला गेली। हाँ यो। पर दुन मतिया लगल छै, हम गेली ओहिमे घास काटे ला। भले अहाँ भागि गेली वहाँ से, नहि तऽ अहाँके नाम फँसित कि कहीं अहें ने मारि देने होबै, बुझलियै? आब वो पता पुलिसवा जे छलियै बौआ, बड़ हाँ। कस के हमरा ढकेल देलक बजर खसुआ। ठीक है बौआ, किए जाइ बुझियौ छी हम। तऽ गाँवमे करह पड़ै है, हैं? बाप रे बाप, पूछियो मत, बेचारा एते हट्टा कट्टा गबरू जवान छलै, आ केकरा हाथ हाथ में लकवा धरलकै ओकरा बेचारा बेचारा के मारि कते देलकै। शरीफ आदमी छलै हैं, ओहन शरीफ आदमी तऽ मिलना मुश्किल है गाँवमे, केना मारि देलकै ओकरा ये? यो बौआ एगो बात बोलू? हाँ, हमरा की? ना ओकर घर वाली ना 2 नंबर के लग ये, समझली? देखै छियै मौगी के एको रत्ती लगिए कि साँइ मरल छलै। हाँ कते जीत जात में हमेशा रहै छलै। से तऽ सही कहै छियै भौजी, ये बाजारो हाट जे मौगी जाइ है न तऽ हमेशा लिपस्टिक उपिस्टिक लगा के एकदम बेच के नाचैत वाचैत जाइत रहै है कन। हमरा तऽ उहे मौगी में कोनो खोट लगैया, समझलियै कि हमरा नहि? तऽ बुझाइ है कहीं यार से पकड़ मारते मरवा तऽ नहि देलकै। सहिए में कहै छै ये बौआ, हमरो उहे लगैया। खैर पुलिस के हाथ लगले ना, हाँ। पुलिस अपने आप पता चल पता कर लेते। हाँ। ठीक बा, हम जाइ छी की? ठीक है, हमहूँ पाइप समेट के हमरा आबै जाय छी। दू कनी ओन्ने। हाँ जाओ जाओ, हमहूँ पाइप समेट के आबै छी। बाप रे। हेलो। हाँ हेलो। हाँ पता चलि गेलै की सबके? अरे पता चलि गेलै, हम लास्ट के पोस्टमार्टम करा के अहाँके घरे लऽ के आबै छी। आब की हेतै? हमरा तऽ डर लागैया बहुत। अरे किछो नहि हेतै, अहाँ डेराउ नहि। पुलिस के कानो कान तक खबर तक नहि गेलै हन, केकरो पता हो नहि चललै हन। हाँ, जते जल्दी होइया ओते जल्दी बॉडी के फुकवा दियौ। फुकवा नहि, हम अहाँ तक लऽ के आबै छी, अहाँ रखू फोन, नहि तऽ पुलिस शक कऽ लेतै। ठीक है ठीक है। हमरा तऽ डर से हालत करैया। हे भगवान, भगवान बचैया, कैसो कऽ के श्रद्धवा के लाश फुका जाई तब तक हमरा शांत रह पड़तै आ रोहि के तऽ करबे ता करबै, चाहे जे भी कुछ हो जाए। ये सर ले चलिए, पोस्टमार्टम तो हो गया। हाँ हाँ चलो चलो। इसको रखवाइए, बुलाइए इनको, पत्नी को बोल दीजिए, इन्फॉर्मेशन दे दीजिए। रखिए। ए, आप बुला के लाइए। अरे कहाँ गई? पति है? हाँ यो सर, हमरा पति है यो। अरे आपको गांव में किसी से दुश्मनी भी है, हैं? यो हमरा ककरो से दुश्मनी नहीं चलैया, केना कऽ देलकै नहीं कऽ देलकै हमरा नहीं पता। आपके कोई, सुनो एक मिनट, आपका कोई परिवार में या गांव में किसी से दुश्मनी कुछ? अरे ककरो से दुश्मनी हमरा नहीं है या। या आपको लड़ाई झगड़ा होता था अपने पति से? हमरा पति से कहियो लड़ाई झगड़ा नहीं भेल। हमर पति हमरा बहुते मारे चलैया के माय के, हम केना रहबैया? आपके पति आपको मारते थे? सर। हाँ। अरे सर। अरे इसको हाथ क्यों लगाया बेहुदा? बुझाता है ये छती इसी लाश का है। हाँ, इसको लोग फोरेंसिक लेब ले, ले चलते हैं, लेब में इसको जो है ना टेस्ट करते हैं, इसमें भी कुछ क्लोज मिल जाए कि क्राइम का। हाँ हाँ। हाँ, इधर तो, इधर तो, इधर चलो, ये ले चलते हैं क्राइम सीन पे। इसका जो है ना यो पूरा सर, ये करना एकर बाप के छलैया यो। चोट्टा, उसका बाप का चड्डी लिया, इसमें क्या क्लोज मिलेगा रे? चोट्टा सब लोग उठाता रहता है हर जगह से। ये नहीं फेंकू हम, कहियो के पहले जे बुढ़वा के चड्डी रखी दी हाँ? करियो। अरे आप ही ना बोले हैं सर। ए, ए, सुनो, ये क्या कह रही है? ए, इसका बाप का चड्डी आप पहनते हैं? हमें पहले जे कहियो कहियो नहीं छलै त हमें पहले लगलिए। ए, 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 हवलदार, ए, ए, उठा के रख दियो सुख। ए, इधर सुनो, ए, इधर तो पूरा मामला गोलमाल लग रहा है। इसका बाप का चड्डी इसका पुतहू पहन लेता है। अरे तो ये हाँ? पूछिए सर, हम पेर ले क्या उसको? ए, तुमको चड्डी नहीं रही, तुम चड्डी पहन कर आए हैं। पूछिए। देखो उसको फेंको। गे मां, गे मां, ये की बंगला में केकरा ल करबैये? आप काने खींचे से कुछो नहीं हाथ ला के जे अंतिम संस्कार के लिए लो चलो, डाह संस्कार के लिए के सो। ये रुकिए अभी। मैं लाश को अभी ऐसी एक चीज को चेक चेक नहीं किया है, कैसे लाश मरा, मर्डर से मरा है कि जहर से मरा? पोस्टमार्टम हो गया तो बात हाँ, एक परिवार मिनट, चेक कीजिएगा, एक दिमाग मिनट, नहीं काम हाँ, करता एक है। मिनट, हाँ, चुप, पोस्टमार्टम से पहले हाँ, चेक किया चुप। जाता है, बुद्धि बिल्कुल, कहाँ चला चुप, गया? चुप। अभी पोस्टमार्टम का रिपोर्ट 10 मिनट में यहीं के यहीं आ रहा है और जो भी कातिल होगा ना उसको छोड़ेंगे नहीं हम। ठीक है, पर लाश महक जाएगा, इसको अंतिम संस्कार आप भी करवाइए। कोई लाश नहीं जलेगा यहाँ से, जब तक रिपोर्ट पूरी वेरीफाई नहीं होगा तब तक कोई लाश नहीं जलेगा। लाश यहीं पे रहेगा। यहीं पे रहेगा। सर एगो बात, लाश को जो पोस्टमार्टम किए हाँ। तो उसमें हाइड्रोसिन वाला पार्ट हमको काहे ने दिलवा दिए? हमको बड़ा सा हो गया, उसको काट के हटवाएंगे, अच्छा वाला लगवाएंगे हम। अरे बेवकूफ, तुम यही सब बोलेगा ना दिन भर। तुम केस का छानबीन करने आया है कि तुम हाइड्रोसिल का ऑपरेशन कराने आया है? नहीं, दिलवा देते हैं तो आपको सस्ता में मिल जाता। देखते नहीं पोस्टमार्टम के बाद पार्ट जो है अलग अलग रेट में बिकता है, तो हम चाहते हैं हाइड्रोसिन वाला पार्ट हम ले लेते, काहे कि मेरा बड़ा वाला हो गया है। बड़ा हो गया तो तुमका ऑपरेशन हम कराएगा, तुम वो लेगा उसका लेगा। सर अंतिम संस्कार करवाइए ना। एक मिनट, हाँ, ओए, फोन लगा रहा हूँ मैं फोरेंसिक लैब में, देखें रिपोर्ट में क्या आया है। फोन कीजिए, फोन कीजिए सर। हाँ हेलो, हाँ रिपोर्ट में क्या, ये क्या कह रहे हैं आप? क्या? मंगल नाम व्यक्ति का फिंगरप्रिंट मैच कर रहा है? हाँ? ठीक है ठीक है, ओके सर, धन्यवाद, आपको इन्फॉर्मेशन देने के लिए बहुत बहुत धन्यवाद। हम फिंगरप्रिंट केना मैच कऽ गेलै? किया कि हम सारी में हाथ रही लपटने और अहाँ अपना हाथ के नहीं हाथ को धकर रहिए पकड़ने। बुझिए तो हम अकेले चल जा, हम जेल जाता, अहों के जेल सर, जा। यही मंगल पांडे। मंगल यही है? मंगल कुमार यही है। गिरफ्तार यही करो। है। जो बाहर अंदर है रे, चलो। अरे सही निशाना लगाए हैं, हैं सही निशाना। सर खूनी मेरे सामने घूम रहा था इतने दिन से, मेरे को चक्कर खिला रहा है। लाश भी यही यही दिखाता है, लाश भी यही दिखाया है। हाँ? चलो थाने। घुमा रहा है। अरे दिल्ली का जो है पूरे दिल्ली घूम लिया, बिल्ली घर में घूम रहा है। सही हाँ? बात बोल रहे हैं सर, सही बात बोल रहे हैं, हाँ? सही बात पकड़े हैं सर इसमें हम अकेले नहीं हैं। कौन है तो इसका दूसरा बीवी, कौन है कातिल चोट्टा? और कौन है इसमें, बोलो इसका नाम बीवी बोलो। है शामिल। हाँ? इसका बीवी मर्डर कौन कर को पकड़ के लाओ रे? इसको पकड़ के लाओ, वही मेन पकड़ है। के लाओ। ये सर पत्नी भी शामिल है इस केस में। अरे बहुत मैं पहले से कह रहा था पूरा बात गोलमाल है हम यहाँ कहते पे। हैं। एक्चुअली बात हम पूरा कहते हैं, हम दोनों एक दूसरे से प्यार करते थे। हाँ। ई बीच में इसका पति दरार दीवार बन के खड़ा हुआ था। हाँ। इसलिए उस दीवार को हटाने के लिए हम दोनों प्लान बना करके इसको मर्डर करके फेंक दिए जंगल में। हाँ तो अब जो है जेल जाने के लिए तैयार हो जाओ, जिंदगी तुम्हारा वहीं पर खत्म हो जाएगा जेल के अंदर में। जब तक फांसी पर तुम्हें नहीं लटकाया ना तब तक मैं तुम्हें छोड़ने वाला नहीं हूँ। इसके उमा पत्नी को भागे। लाओ, इसके पत्नी को लाओ। वो तो वही कांड हो गया, डराम में जो काट के पैक कर दिया था, फेसबुक में नहीं आया था? अरे उससे भी बड़ा कांड कर दिया ये तो, वो तो फरार हो गया था, ये तो घर में ही घूम रहा है। लाते हैं पकड़ के। लाओ पकड़ के उसको। हराम जादी कहाँ गई तुम? सर सर हमको छोड़ दीजिए ना। तुमको, हाँ इसका तुमको जब तक फांसी पर नहीं लटकाऊंगा जब तक नहीं छोड़ूंगा। हम अपना पति के केना राजपाल! दोनों है, दोनों अपराधी हैं। इसको तो लेडीज पुलिस, अभी मैं तू जेंट्स होती ना तो तुम्हें इतना मारता मैं यहाँ पे सब भूल जाती। ऐसी नारी जो है ना, कलंक है तू नारी के नाम पे। पति को प्रेमी के साथ में मिलके मरवा दिया। गलती भगले हमरा छोड़ दे सर। गलती हो गया तुम्हें। चल चल, तुम्हें ले चलो, चलो बल्ला, चलो। ले चलो दोनों को। दर्शक बंधु, आप लोग क्या देख रहे हैं? देखिए कैसा जमाना आ गया है, जो पत्नी जो है अपने पति को भी नहीं बकसता है और उसको यार से मरवा देता है का हैं, रास्ता के कांटा को हटवाने के लिए। तो ऐसा ऐसा प्यार मोहब्बत हो जाता है, हैं, जो आदमी को जिंदगी बर्बाद कर देता है। क्या दुआरे कहते हैं आप लोगों को, जो गलती ये औरत किया है और ये मर्द किया है, वैसा गलती आप लोग नहीं करेंगे। बुझे कि नहीं बुझे?